नकला फूके चास लगते छै। अरे फूक लेने मुझा दियो ना, दिमाग चाट के ए। देख लेने कथी है? कथी कतऽ गेल बौआ? गेला कोनी मोरे चढ़ ला कदा हमरा की था। एक तो सुपा चार फटे छै, सुपा के ने पाची वाल टूट गेले, चार पूरा हरा दे छै सुपा दने। रे मैं जा रे। ई फूके के नाम देखी ना। यह काम है तो रे गेल यह मगिया छा भाई, मगिया बगल एकटा तऽ भाई बिगड़ गेल हुआ आ बे या या कथी या कर छी रे? आ तू नहि देखै छै, तू हाथ लगबै छै फूकै है हैं? एकटा तऽ भाई हमर बेकारे भऽ गेलै, सब बच्चो घर जाइ आबै है। बाबू, खाली एतने करैत रहै छी, चुपचाप बैठ। बाबू, काम केना आबै छी हम बुझलहुँ? तू के ने? हाँ। देखै छियै केहन काम करै छी तू। कोन कोन मिस्त्री आबै? अरे दुनिया के बेटा भाई जगह की ने से की ने केलकै। मारबो नहीं एते बुझली कि ने? आ तू टांग लगबै छै, देखऽ तऽ। टांग अखन तऽ तोरा टांगे लगबै हौ, बुझली कि ने? तू जो रोज लेबर चौक पर जाइ आ फिर छियै। घर में चल अबिया। जाइ छियै। अरे 6 महीना से टूटल रहबै छै, रोज कमाइ छी, एकटा लौल नहि छै। ई कनिया जब हमरा रोज रोज उलहन दे है। अच्छा बाबू, आब दिक्कत नहि हेतै, हम जाइ छियै, साँझ मे अबै तऽ एगो सुप्पा हम किनने अबै। आ ई एकटा भाई जे बकलोल बौका खाली ई हरदम खाली भाई जे चूल्ही फुकले, चूल्ही फुकल रहैए। खाली खाली धऽ दे। एक तऽ मुँह नहि छौ आ कान नहि छौ, बहिर बकलैर कहीं के। हम आबै छियै, मार। रे भाई, तोरा कहने छी बौआ। बकरी ठेका को जा। अरे बाबा, ये अब भैया भनसा बने, साग भात बनै छी, बकरी ठेका को जा। अरे बाबा, आई ये ये भैया, अरे बाबा, जा बकरी ठेका को जा, ओकरा गहूं में चल त गायल। अब भैया, हम खाना बाबा, हम खाना बनबै छी तऽ गाय खाला, बकरी ठेका को जा। अब भैया। हाँ, बकरी जा जा। अरे तब भैया। ठोकरा में तऽ दिमाग चढ़ देने, जा ने बकरी ठेका ना, दिमाग खराब कर देने उ हमरा। खाना बनबै छी हम। हम माल जाल के सानी लगबै छै दूरा पर। ठीक है। भनसा भऽ जेतै तऽ हमरा हल्ला कऽ दिया, कनि बौको के दऽ दिया, बेचारा बोलक ने। ठीक है। एक तऽ एकर माय नहि आब, तू ही छह माय, भौजाई सब तू ही छह, कनि देखिए ध्यान रख हमरा बेटा के। एकटा तऽ तेहने भऽ गेलै, बुझलियै की कहै छह। हम अपने बूढ़ भेली, नैन घटल, खोराक बढ़ल। केहन हमर कपार जरि गेल तऽ केहन घरमे शादी भऽ गेल। सुप्पा एकटा चिकन नहि यऽ, ने खाय लए चिकन चिकन चीज खाइ छी, दिन राति साग साग। एक हमर घरवला केहन है से ने कमाइ यऽ ने खटाइ यऽ। एक बौकासँ परेशान, एक बुढ़बासँ परेशान, दिमाग चाटि कऽ मोन तऽ होइए छोड़ि दू सबटी आ नैहरा चलि जाउ। इएह करबै, 10 दिन जाकऽ नैहरामे रहि अयबै आ सबटीके छोड़ि देबै हम। सबटी माथा चाटि कऽ हमरा राखि देने है। तेने घरवला है एक लल्हा बकलेला, ने कमाइ है ने खटाइ है, दिमाग चाटि कऽ हमरा है खा गेल। कतऽ छियै ये? हे कथी है ये? ले देखलियै ये ले। ये हे कथी है? चल गेलियै कमा कऽ, तोरा बुझे नहि होतऽ कमायल खटायल, नहि हम तोरा पर रहै छी, हम जाइ छी अपना गाम। हम मिस्त्री कहल के काल्हि आबै ले। मिस्त्री अहाँके काल्हि खुना जाइ छी तऽ कथी कहलक? काल्हि खुना मिस्त्री कथी कहलक? कहल के नहि छलै काम, आइ काल्हि आबिया। आइ गेलियै तऽ कहलकै आइ आओर नहि, कथी कहलक? ठंडा छै, बड़ बालू नहि हेतौ। रौदा देखू तऽ नहि छै उघल। तऽ से- अहाँके तऽ नहि हैत कमायल खटायल, नहि हम भनसा करै छी, हम जाइ छी अपना गाम। जाउ, तोरा ए, कतऽ जाइ छियै ये? हम अपना गाम जाइ छियै। जा जा, ए चल चल कथी चल। ओ बाबू, की कहते हो बाबू, सार बौका खाली करै छै सार। हम नहि कमाइ छै तऽ ओहो नहि जाइ छै कमाइ ले। आब ने बौका के चलि गेलै, कनियो तऽ चलिए गेलै। अब बाबू की कहते नहि कहते, अब भनसो बनबै लए बाकिए छै आ 3 गोरेके खाना बनेबै हम, हमरा बुते हेतै नहि बनबल। खाली बौका करे है, बौका। बना दे। ए, कथी करै छी रे? भनसा करै छियै बाबू। रे भाई, कनिया कतऽ गेलै? चलि गेलै कनिया। ए, ये तोरा तर में कनिया बसे वाली है उ हैं? हमरा कहै छै तू कमौआ नहि छी, कमाइ ठीके कहियो कि उ कनिया बसे वाला तोरा तर में रे? कथी करबै हम? रे, गेल नहि कमाई के नाम, नहि खटाई के नाम, तऽ हमरा तर में जे कपा भारी भऽ गेलै। तू दुनू भाई, एकटा बौका भऽ गेलै भारी, एकटा तू भऽ गेलै भारी, आ उ कनिया तऽ भागि गेलै। चलि गेलै। बुझली कि नहि? आ बना भनसा अपने से हाथ पैर झलका के, बुझली कि नहि? आ ला हमरा खाय लए, कखन से हम जे पूरा बाबू बैठल। तू कथी खेबह? रोटिए खेबै, कथी खेबै? अब बहिरा कथी खेतै पूछतियै ने, कतऽ गेलै बहिरा? बकरी ठोके लगा चले, अखन तक नहीं एलै बकरी ए ठोके। बहिरा रनिया रे, असगरे नहि होइए बनबल, असगरे हमरा बुते नहि हेतौ बनबल बहिरा। रनिया रे। खाली खाली बियाह कल खाली। कथी भेलो रे? कथी भेलो? बुझालिए बकरी ठोकली। बकरी भाग गेल रे। अरे बुझालिए बकरी भाग गेला। सुन न सुन, बकरी भाग गेलै ने ता छोड़ दे, आटा सान रोटी पकबै छियै, कनिया चलि गेलै। हमरा हमर था नहीं लगैया, ओकर कनिया भाग गेलै, तोहर बकरी भाग गेलै रे भाई, सब भाई तेहने भऽ गेलै। ओकरा बुझाइ कनिया सामने है, ओकर तोरा बुझाइ बकरी सामने है। हम की करू? सुन दे, हम सुन की कही, केहन बकलेल बेटा सबके हम पालि लेलिए गो। हाँ, तू क्या गो रोटी खेबी? रोटी दूगो खेते बाबू। हाँ तो बना दे। तू क्या गो खेबा? दूटा हमरो ला बना दे। दूगो खेबी ने? दूगो आ दूगो, दूगो बाबू खेते, चार गो भेलै, एक गो हम खेबो, तो तीनू गोरे मिल के बना। बाबू ताबे दूरा पर छै, अपना के बना की। अब भैया। हाँ हाँ, बुझा ले, बुझा, चुप चुप चुप, बुझा ले। आया बाबा, आ आया बाबा, या आया बाबा, ए आया बाबा। चलो कान पर कान। आया बाबा। कैला मारे जी, बना ना जल्दी जल्दी, जल्दी बना ना, आटा लगा ना तू रे। आया। आय आय आय, आटा लगा ना, आटा का लगा ना आटा। आया बाबा। हाँ, वो रोटी बेल दे तो बना जल्दी। आया। अरे बच्चा, हरदम तू कभी हाथ में लगा के ये क्या नहीं बोल छड़ा वाले, क्या नहीं गेलिए, हरदम नारा लगा के हाथ में घुमैत रही तो भेलो भंसार। कते हल्ला करै छौ, पकियो जाइ छियै। भऽ गेलै, बैठ खा लिअ। कनिया की चलि गेलै? आया बाबा। हँ, भऽ गेलै, भऽ गेलै, बैठ बैठ तऽ बैठ। आ बाबा, आया बाबा, आया आ बाबा। दै छियौ ने खाइ ले। मुँह में बकार ने। दाने दही, दाने दही दै छियै हो, तू धिपले छै तऽ धिपले देबै। अच्छा दही। बैठ, दै छियौ बका खाइ ले केहन। मेहमान आले भैया, देखी जा। खुश रह, खुश रह। ठीक छै सब? हां, सब कुछ ठीक छै। हैया बाबू छै, हैया काका, गोर लगै छियै। खुश रह बुआ, खुश रह। ठीके ठाक है। बोका, हां, ए भगवान बोका, ए ले ले, 10 रुपया ले आ बिस्कुट खा लिया जो। आया बाबा। हां, जो जो, हमरा काका से बात काका। की भेलै? हमर 17 तारीख का बियाह छ। अच्छा। त कार्ड दिला लिएगा। कार्ड दिला लगा? हां, वो सब आदमी भौजी कते गेल हो? गेल हेतै ने रे खेत पथार दिसन। सब आदमी त खेत अपने से खाना ताना देखे छै बनबै। बौआ, कही मेहमान के खा लेतै, भूख प्यास ले काका, कार्ड रख, 17 तारीख आबि जाए तऽ हम जाइ छियै। अच्छा, नहीं नहीं बुआ, खा नहीं लेते जी, खा नहीं खेबा। ए नहीं खेबै। कनी खा ले। नहीं खेबा। नहीं खेबा ने जाइ छ। चुप न मरी, मेहमान भूख लागल है जे खाइए लै छी तऽ की हैत, खा लै छी। तू जेबी ककरो का हो आ बड़ हट करै छ तू सब, हम खाइए लै छी। कनी खा ले बेटा, बेटा ला। चुप न अपने खाना पर लगा। अब एते जिद करे त हम की करी? हम त खा गेल, तू एते जिद के अगाड़ी अब तोरा के हमरा की देतै? मतलब लाभ, कनी खाइए लै छी। ले भैया, पानि ले। अच्छा अच्छा, लाभ लाभ। अय्या बाबा, आटा साले ले कहलिया, मारे आटा सा भात नहीं करबै। 2 दिन के खाना में एक दिन खा लै छी जोत के ओतऽ से जा पर। खा, गरमे है। हां हां। पैकियो गेलियै, देखै छ नहि छै। अच्छा, कोई बात नहीं। अच्छा, कोई दिक्कत नहीं। बौआ ठीक छै ने? सब ठीक है। कनिए खा ले ने। हम्म। आ बाबा या। भात ले भर। आ भैया, आ के थप्पड़। तो आदत तो और बना दे, तो और बना दे। आया बाबा। खत्म भऽ गेलै की? छै, कनी छै। आ बाबा या, आ आया बाबा या। मारबो ने बौका। रुकना रुकना। तरकारी सधि गेलै तरकारी। आया बाबा या, आया बाबा। बौका कथी बजे हा? ई की कहै छै नहि बुझलह? हाँ। जते छौ ने सब दे भरि पेट खिया। अरे बौका, आया बाबा या, बाबा। अच्छा अच्छा, कोई धऽ दे, धऽ दे पूरा, जब एते जिद करे धऽ दे, धऽ दे। रुक ना रुक। तो तोरो तोरा ला मोर मेहमान के घिना देते भाई घिना देते घिना देते। बड़ खेल है काका, बड़ खा। तू जो अत्ते जबरदस्ती खेल है ना। कही के अरे खरिया फेंकेला करे है, सफाई करे ले। हाँ, कुछ खा लेतै ने तऽ साफ कर देबै। ओहो, अरे अब हम बोल के अब नहीं खेबा, हमरा बड़ पेट फिर गेल है। तू सब अत्ते जीत गेल है ना, अत्ते खिया देल, नहीं खेबा हम। अब जाइ छी हम हाथ धो के, हमरा और आदमी के काट बटे के ना, तो जल्दी है बियाह के। भैया हाँ तक काका, हम जाइ छी, सब आबि जी है बुझल। हाँ, भौजी हाँ, और के जरूर लड़का, एबा, जरूर आ एबा भैया बौआ। और सब तू सब अभिया 17 तारीख के बुझल बियाह हम के। कहलियै राति में खा लेत हँ। ए भेल ले भेल, फेर कभी बो, फेर कभी एबो, फेर हाँ, फेर कभी। अब हमरा जा दे, बड़ लेट अच्छा, भेल। अच्छा, और जा, जगह जा। हमरा काट बट गया ना। संध्या का जी है। दे तो। हम खा लै छियै बुझली। हम खेबै ना। ओए, तू कथी ला लड़ै छै दुनू आदमी? हम कथी खेबो? ओतने बस तू खेबो। खो तू ई सब। चल तो हम होटल में नाश्ता चल। हमर कनिया मरि गेल। चुप चुप, तोरा 10 रुपया देने चलो ना, जो बिस्कुट किन के समोसा खा लिया, समोसा खा एकरा लिया। रखने रह, कमाई धमाई चल रही है। तू तो बड कमाई छी रे। कनिया रोज रोज जाइ छै कनिया के, कनिया के दाल दे समोसा ले के रे रे रे, तोरा वजह से कनिया भाग लेगा बुझले कि नहीं? तू तो बहुत बता है, एकटा मोर मेहमान घर में चल अबै से तोरा उपाय नहीं हो खेबै के, बुझले कि नहीं? यार एक दिन भात गेला खा के चल गेलौ। काल्हि से कमेबै, पक्का कमेबै बाबू। आइ से कहै छी तू? आब देखियौ। आइ 80 साल से तू तऽ सएह हमरा सुनबै छै, आइ कमेबै, आइ कमेबै। यहाँ न करो, यहाँ न करो, बौका बहिरा कहीं के। जो समोसा किन के खा लिया, चौक पर चल जो, जो जो जो, हम देखै छियै माल जाल के, जो। नमस्कार। नमस्कार। हम सब एहि कॉमेडीमे जे अहाँ सब देखलियै जे हम सब करै छियै से अहाँ सब नहि करब आ सब परिवार से मिलजुल के रहब। बिल्कुल। कमायब खायब आ एहि तरह से नहि करब। 5G music channel आ मैथिली दर्पण चैनल पर नव नव कॉमेडी देखैत रहू। लाइक सब्सक्राइब करू, शेयर सेहो कऽ दिअ आ नीक लागे केहन तरह के देखऽ चाहै छी कमेंट बॉक्स में लिख के भेज दिअ। हंसू और हंसाते रहू। नमस्कार। अगर ई प्रोग्राम